गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ। खोँइछ, खोँइछ लोक किया लै छै, से खोँइछके बारेमे किछु कहऽ लए अपने सबके हुनकर जे छै महत्वपूर्ण बात बतबै छी जे खोँइछ लोक किया लै छै। देखू, अपने सबके कहि दै छी, कोनो खोँइछके बहुत बड़का महत्व छै। जेना माताजीके अपने सब खोँइछ भरै छियनि, दुर्गा जी अबै छथिन आ खोँइछ भरै छी, तहिना कतहु जाइए बेटी पुतोहु, कतहु जाइए तऽ दुइयो टा खोँइछ जरूर बान्हि दियौ। बिना खोँइछके अहाँके फल नहि भेटत। कोनो पूजामे जाइ छी तऽ खोँइछ 2टा जरूर बान्हि लिअ खूँटमे। कतहु अहाँ कतहु जाइ छी, पतिएके सङ्ग जाइ छी कतहु बाहर, तैयो एतेक खोँइछ अहाँ बान्हि लिअ। सोहागिनके खोँइछके बहुत महत्व छै। नहि किछु रहैए तऽ एतेक जीरे बान्हि लिअ। खोँइछमे की की पड़ै छै देखियौ। बेटीके लोक खोँइछ दै छै से धानके, धानके नहि तऽ जीरके, धान, दूभि, हरदि, फल, कोनो चीज फल रहल से लऽ कऽ 5 मुट्ठी खोँइछ देलक बेटीके। पुतोहुके लोक चाउरके खोँइछ देलक, ओहोमे दूभि, धान, दूभि, हरदि, फूल, एकर बाद फल धऽ कऽ खोँइछ देलक पुतोहुके। धनसँ बेटीके जे धानके दै छियै खोँइछ, से धन बनयके लेल, जे हमरो घर धन बनल रहौ आ जहाँ जेतै तहूँ धन बनल रहौ। जीर जे बेटीके खोँइछमे दै छियै तऽ जीर जे छै से सुआदमे कहै छै, बिना तरकारीमे जीर देने नहि सुअदगर होइ छै। फोरनसँ लऽ कऽ गरम मसाला सभमे बिना जीरके सुआद नहि बनै छै। तहिना घरके बेटी नहि होइ छै तऽ घरके सुआद नहि रहै छै। घरमे पुतोहु नहि रहै छै तऽ घरके सुआद नहि रहै छै। तऽ पुतोहु जे बनि कऽ बेटी, बेटी जे घरमे आयल तऽ जीरके सुआद भेल, आ पुतोहु जिनका घर जयथिन तऽ जीर खोँइछ देबनि तऽ जीर जकाँ गम्भीर हुनकामे सुगन्धित पुतोहु जे जयथिन जाहि घरमे, ताहि घरमे दुनू कुलके नाम रोशन करथिन, अहू कुलके, मायओके कुलके, आ जाहि घर जेथिन ओहो कुलके। तऽ जीरके सुआद जकाँ ओ बनल रहथिन, जीरके जकाँ छोट बनल रहथिन, जीरके जकाँ सुआद देबयवाली बनल रहथिन, जीरके जकाँ सुगन्धित देबयवाली बनल रहथिन, नैहरमे जीरके सुआद जकाँ बनल रहथिन, सभके मनमे समाहित रहथिन। ताहि दुआरे धान आ जीर बेटीके लोक दैए। नहि किछु रहल तऽ एक चुटकी जीर बान्हि दियौन बेटीके। पुतहु छनि तऽ नहि किछु हेतै तऽ चाउर बान्हि दियौन अक्षत जकाँ हुनका खोँइछमे। बिना खोँइछ लेने कतहु नहि जायब, बिना खोँइछ लेने पूजा नहि करब। चाहे अहाँ सूट पहिर कऽ पूजा करब, ओढ़नीमे कनि खोँइछ बान्हि लेब। बिना खोँइछ लेने अहाँके पूजा सफल नहि हैत। खोँइछ लऽ कऽ, केचुआ लऽ कऽ देखै छियै पबनैतिन पूजा करै छथिन आ खोँइछ बन्हाइ छनि, तऽ भगवती सबके गीत भऽ कऽ खोँइछ बन्हाइ छनि, केचुआ बन्हाइ छै। तहिना खोँइछमे सभ देवी देवताके वास छनि, माता पार्वतीके वास छनि, लक्ष्मी, सरस्वती सभके वास छनि, जगदम्बाके वास छनि, परमेश्वरीके वास छनि। ताहि दुआरे खोँइछ अपने सब लऽ कऽ पूजा करब। आ अबैए तऽ नहि किछु, तखनो बता देलहुँ हेँ ई खोँइछके महत्वपूर्ण बात। नीक लागत तऽ हमरा चैनलके सब्सक्राइब करब, अहाँके चैनल अइ, लाइक करब आ जरूर कहब जय मिथिला, जय माताजी।